केना दै छियै से? 20 दस। छोटकी दियौ, छोटकी, छोटकी दियौ ने, एहिसँ छोट दियौ ने, बेसी नहि दियौ ओकरा। बॉडी बिल्डिंग कंपटीशन दुआरे हमसब आलतू फालतू नहि खा सकै छी। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम, स्वागत है अहाँ सबके ई ब्लॉगमे। आइ छै विश्वकर्मा पूजा और संगे चौड़चन सेहो, तऽ काज सब बहुत छै। आयल छलहुँ हेँ हम एतऽ डबरामे फूल तोड़ै लए, भैटक फूल जे गणेश पूजामे काज होइ छै, साँझमे चौड़चन जे छै ओहिमे पूजामे काज होइ छै। तऽ अछि एकोटा नहि, सब तोड़ि कऽ लऽ कऽ चलि गेल। देखबै छी अहाँ सबके, देख लिअ एकोटा नहि भेटत। ओतऽ छलै एहि दने जाकऽ भोरे भोरे, हमरा तऽ उठैमे लेट भऽ गेल तेँ नहि भेटल। सबटा लऽ कऽ चलि गेलै, एकटा नहि छूटल छै। तऽ एहिके बाद आब गाड़ी सब सेहो धोबाक छै। गाड़ी धोइमे तऽ मेहनत बहुत ज्यादा छै। गाड़ी धोबै तकरा बाद जिम पर जेबाक छै, पूजा करैके, सबटा काज असगरे करैके छै। केओ साथ नहि दैवला अइ एहिमे। गाड़ी धोइमे तऽ बिल्कुल साथ नहि देत। गाड़ी धोबाक अइ, कियाकि जकर गाड़ी रहै छै ओकरे धोबऽ पड़ै छै, खाली सब बैस कऽ जायत। ठीक छै, रमन चमन सेहो हेतै वीडियोमे। तऽ चलू अहाँ सबसँ भेँट करै छी ई ब्लॉगमे। गाड़ी सब धोआ गेल, बस अब पूजा हैत। हमर छोट भाई साहब पूजा करता एतऽ जिम पर, हमरा अपनेसँ करैके अइ। देखियौ एहिठाम स्कूटी छलैए, धोएलै या निकलला, फेर एतै, फेर धोएतै ओ, तहन फेर पूजा हेतै। तो बनि रहल, बाजि रहल अइ। केना दै छियै यौ? केना दै छियै? 20 के 30 के। बजाउ कनी काल गाना, गाना कोनो टोन पर बजाउ गाना। लेबही तू सब? हैं? एकटा के निकालि कऽ दियौ ओकरा सबके। अच्छा खेलाइ लए कनै छै। छोटकी वाला दियौ, छोटकी वाला दियौ, छोटकी वाला। केना दै छियै से? 20 दस। छोटकी दियौ, छोटकी, छोटकी दियौ ने, एहिसँ छोट दियौ ने, बेसी नहि दियौ ओकरा, उकासी भऽ लागै छै। तहूँ लेबही? ई वाला छोटकी वाला दियौ यौ। ई कते ने ई दियौ। एहिमे जोर वाला नहि छै, ई सब एकदम हला फूक वाला छै। ओकरा कोन देलियै या? ओकरो वएह देलियै जे अहाँ कहलियै। अच्छा। कए रुपए दै छियै? 20 के 30 के 20 के। अरे तऽ ई 20 रुपआ के छै। कथी लए गरीब के लूटै छियै? गरीब के तऽ ठीके हम लूटै छियै ने। 20 रुपआ के छै, 15 दिना 30 रुपआ के छै। 30 रुपया दियौ। अहाँ सब लगमे ओरिजिनल रहैया ने यौ? हम डुप्लीकेट बेचै छी। कम कऽ देलियै। हँ तऽ कम केना नहि हेतै? 10 रुपया के चीज के 20 रुपया के आबै। ओरिजिनल वाला, ओरिजिनल वाला सब हेवी अबै छै, सब गुवाहाटी से अबै छै। एकरो बाँस होइ छै ने यार? ई कते के छै? 300 के छै। मतलब ई 200 रुपया के भेल, से भेल कुल मिला कऽ 200 रुपया के भेटत। एहि सबमे कोनो मे बजबियौ ने, एहि सबमे। ओहिमे बजबे टा नहि करै, बच्चा लेखा छियै, ओ सियानी छै। जोड़ल छै एहिमे यौ? चाय मशीन पर रहै छै तऽ ओ अथी नहि होतै, जड़ि के नहि हेतै तऽ केना? लकड़ी जड़ि कऽ निकलैत हेतै। बजो बजो बजो, बजाई बजाई बजाई, बजो ने, बजो ने, बजो ने, है कनी बजा दही। ओ बजबै छै, देखली ने गाना बजै छै, बजो। पंडित जी सिंदूर लऽ ले, शिक्षा सिंदूर। अरे 1 मिनट रुक जाओ। बजो बजो। बोनट बोनट खुलतै ना, एकरा खोल के ओकरा खोल के पूजा हेतै। अंदर अंदर इंजन छै ना, इंजन इंजन धोलिए पूछलिए? पूछले रे साफ। अरे ऊपर से कऽ दै छियै इंजन कथी हेतै? नहि, गंगा पूजा तऽ करबे करबै। गंगा रखेतै नहि तऽ करतै रखै वाला की। और की पंचपात बाबू? जय श्री राम। तमे नहि गेलियै खाइए जो। ले फूल तूल। ए बिल बीच में नहीं घुसे तू। ठीक छै। साइकिल सब में आठ। टीका लगा दियो। ले ई कनि लंबा भऽ गेल। ठीक छै, भऽ गेलै। पूजा संपन्न। सबमे लगा दही कनि कनि सिन्दूर लगा दियौ कनि। हवा छोटकी साइकिल सेहो छै, ओहिमे से शुरू करू। शिवांगी वाला। हाँ, सब में ठोपे लगे छै, देख लियौ। सब में पारा लगबै। ई वाला गप नहि करू फालतू। सबमे जे पारा लग माँ काकी आइ हमरा 501 रुपैआ देलखुन हेँ आशीर्वादमे। के? काकी गोर लागै के लिए, जिम खोललियै ना, गोर लागै के लिए 501 रुपैआ आशीर्वादमे। खूब तरक्की करू काकी। हाँ, जब 2 दिन से टाइमे नहि भेटै छलै जेबै आ लालू कहले ना। कहलन सबसँ पैघ छियौ ने हम। मम्मी बस। तोरा सबमे सबसँ पैघ छियौ हम। चलू हम जाओ। कहलियै ठीक छै। आ मिठाई लेबऽ लए लड्डू लेबाक छै, पूजा छै। हमरे मित्रके दोकान छै नी, तऽ सारा व्यवस्था छै एतऽ रहिका चौक पर। चौक देख रहल छियै, ई रहिका चौक छै, ठीक बीचमे हिनकर दोकान छनि। आओर ई हैया छथि। एहिठाम मिठाई वगैरह सब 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 चीजके व्यवस्था छै। आ देख रहल छी अहाँ, देखियौ गाजा खाजा सबटा छै, सब चीज छै। टोटल चीज सामान भेट जायत मिठाईके। हैया देखियौ पूरा पैक लड्डू वगैरह सब बनि रहल है। लड्डू लेबाक छै। की कते काल? आधा घंटा? अखने अहाँ की कहलियै 15 मिनट? हैं, हमरा कहाँ छै पैक? काउंटर पर हमरे छै ई। बारे पा। 2 किलो छलै ने? हाँ, 2 किलो। अलग अलग कर दिअ कि एके मे कर दिअ? एकेमे, एकेमे। ओतहि जेबाक छै सीधा पूजे पर। पर पहुँचलहुँ हैं। गाड़ी तऽ हैया लागल है, साफ सफाइ बुझाइया कऽ रहल के। आशीष साफ सफाइमे लागल छी। हम तऽ काल्हि केलहुँ, आब सीधा नहायब, नहा कऽ पूजा। की बौआ, पूजा तूजा नहि हेतै? आँय, हम तऽ एखन बॉडी बिल्डिंग कम्पीटिशन दुआरे हमसब आलतू फालतू नहि खा सकै छी। ठीकसँ हमरो वाला साफ करैके छै, चलो। हाँ, मेहनत मेहनत देखियौ। एप्स ए ए गर्दा। खाओ खाओ खाओ। हम तऽ एखन नहि खा सकै छी, पूजा करैके हमरा। देबो नहि करब अहाँके हिस्सा। हमरा नीक नहि लागैया। देबे नहि करब, नीक लागे नहि लागे, नहि देब। आबै छी हम, चलब नहि होता। मुँह किया एहन हमरा आवाज नहि। हैं? मुँह किया चोकर संगे? दाढ़ी कटवा के मुँह चाहिए ओकरे संगे की। मुँह हमर जोकर एक नंबर लागै छै। दाढ़ी कटवा लेलहुँ एको रत्ती भी नहि। अरे एहिठाम देखै छी, ई सब भऽ गेल छलै ने दाढ़ी, ताहि दुआरे। पहुँच गेल छी जिम। आब जिममे पूजा करब। आ विश्वकर्मा पूजा छै तऽ देखाबै छी जिम अहाँ सबके। इएह जिम हम खोललहुँ हेँ। आइ पूजा छै तैँ बन्द छै, काल्हिसँ फेर शुरू हेतै। पूजा शुरू भऽ गेलै। चौड़चनके चौठी चाँद जिनका जिनकर पूजाके मतलब कहल जाइ छै, चौठी चाँदके पूजा होइ छै एहिमे। आइ चौड़चन रहै, विश्वकर्मा पूजा सेहो रहै। बनल रहू ब्लॉगमे। ई की छै ई? आम। आम वला, आम गाछ। अपने गाछ के बारहमसिया। किनकर? नहि, फोटो ले लिया नहि, वीडियो में। एक एक टाका कर ना। बियाह के दुआरा चंदा मामा के देख कऽ पाछा पे जाओ। अपन दहियो। बियाह के पाछा देख कऽ गाली नहि खसा। हाँ। देखाइ छौ तू हैं? नारियल के पाछा ने। नहि देखाइ छौ तू। पार भेला। विक्रम, विक्रम लैंडर देखा रहल है। विक्रम लैंडर नहीं देखै छौ? हाँ, वो देखा रहल है। विक्रम लैंडर के देखै छौ? विक्रम। इसरो में पूजा हेतै तखन। छत पर तऽ देखे तुम, छत पर तऽ नहि एखन। नहि देखाइ छै। तऽ भऽ गेल, अजुका ब्लॉग एहिठाम समाप्त करै छी। वीडियोके शेयर करू, लाइक करू, आगाँ बढ़ाउ। भेट करै छी अगला ब्लॉगमे।